हिंदी में भिंडी आ मैथिली में रमतरई। मिथिला में एहि सब्जी के लोक सब अपन बाड़ी झाड़ी में बहुते आसानी से उपजा लै छथि। भिंडी में अगर पोषक तत्व के बात करी तऽ ई vitamin A, vitamin C, magnesium आ फाइबर से भरपूर होइत अछि। जिनका भिंडी पसंद अछि हुनका तऽ ई तरकारी नीक लगबे करत, मुदा जिनका भिंडीके सब्जी नीक नहि लागैत अछि ओ ई सब्जीके खूब पसंद करता आ सबटा चाटि पोछि कऽ खा जेता। तऽ आउ शुरू करै छी भिंडीके सब्जी अर्थात रमतरैके तरकारी बनेबाक विधि। वीडियो नीक लागल तऽ लाइक और चैनलके सब्सक्राइब केनाइ नहि बिसरबै। एहि सब्जी लेल हम आधा किलो भिंडी लेलहुँ हन। एकरा धोलाक उपरांत एहि तरहे काटि लिअ। दस 15 टा लहसुनक फूटि कऽ छील लिअ आ ओकरा छोट छोट टुकड़ीमे काटि लिअ। आब एकटा कड़ाहीमे कनि करू तेल गरम हुअ दियौ। तेल जहन गरम भऽ जायत तहन कनि जीर खसा दियौ, फेर लहसुन खसा दियौ। लहसुन जहन ब्राउन होमय लागत तहन भिंडी खसा दियौ और एकरा नीक जकाँ लारि लिअ। एकरा झाँपि कऽ मध्यम आँच पर 2 से 3 मिनट पर लारैत 8 से 10 मिनट तक पकाबू। आब स्वाद से कनि कम नून और फेर एक छोट चम्मच मिर्ची पाउडर और हरदि पाउडर दऽ कऽ 4 से 5 मिनट धरि नीक जकाँ भूजि लिअ। आब एक गिलास से कनि कम पानि और 5 रुपया वाला एकटा पैकेट मैगी मसाला दऽ कऽ लारि लिअ आ 10 मिनटक लेल झाँपि कऽ राखि दियौ। बस भऽ गेल अहाँके भिंडीके सब्जी तैयार। अब गर्मा गर्म एकरा भात या सोहारी संगे परोसि दियौ। धन्यवाद।